कते रौदा कनिया। हाँ। भूख लागल है, खाय ला दाना। ए हमी एगो देखल रहे छी अहाँके खाइ ला दुनो, खाइ ला दुनो करैत रहै छी। एगो हमी जे खाइ ला देवे बानी आ जेकर जे खेत पथार देखै छी, खेत बाड़ी के काम करै छी, ओकरा से ना मांगल होइए। एगो हमी देखल छी। जाओ ओकरा से मांगो। केना बात करै छै, एक रत्ती खाय ला मंगलियै तऽ ई कते ताव में बात कहै छै। जेठकी कनिया, हे कनिया। दू अहाँ कते चिचियाइत रहै छी? हे भूख लागल है, कनी कुछ हो तऽ खाय ला दा ना। आहा, आ जेकरा बेटा के जे बर्फ कीन के खियलियै से नहीं देलक खाय ला। हे तू सब केना बात करे चा, तेना मान बिरान रही, सब चीज तू सब ल लेला, संपत्तियों फाटि के ल लेला। आय आब कथी दियो आ तब खाय ला नहीं दै छा तू सब। एगो हमरा फाटि के देलियै, छोटका के नहीं देली फाटि के। केना कही फाटे दिन में जत्ते निमन निमन चीज रहे सब देली छोटका के, आ जत्ते खराब खराब चीज रहे सड़ल पाकल से सब देली हमरा। जमीनो जथा होइ छै सड़ल पाकल आ सर से मांग रे। आय के कहै छै हमर जमीन सड़ल पाकल? खेत के रोड वाला भाग ओकरा द देलियै आ जोन पछिलका भाग रहै से हमरा द देली, तो उ त सड़ले पाकल भेल ना। जे अंकुर में पड़ले से तोरा पड़लो आ ओकरा पड़ले से ओकरा पड़ले, तैमे कोन बात है सड़ल आ पाकल? हम नहीं जानी छी कुछो, अहाँ के मुंह ये नहीं पसरल रही आ देह वो नहीं पसरल रही, जाओ ओकरे से मांगूंगा। जोगे चिकन मोही, जाओ ओकरे से मांगूंगा, नहीं देबे तो भगवान है, जो ना कतौ खा ले जो। माय छै? हाँ। कतऽ जाइ छै? कतऽ जाय, तू सब खाय ला नहीं देबे त हम भीखुक मांगे जाइ छी, खाय भूख लागल हब। केहन बात बजै छै माय, जे हे मुँह में अबै छै से बजैत रहै छै। हम बजै छी, बहू से पुछलिए ने, दुनू से खाय ला मंगलिए त दुनू कहै छै हम नहीं देब, सड़ल पाकल जमीन दे लिया। तोहर बहू कहै छौ, ओकर बहू कहै छै ए, तेना हम ही एकर तिल कुर्ती धारने रहै छी। के कथी कथी कहलको से तू बाते छोड़ दही। से बात कहलको? हाँ दुनू। ओ छोरा कहाँ है? ओ छोरा हो तो वो नहीं है, बहू के गोर जोते तो किया हम बात गार छी में हो, हम किया नहीं गेलियो। चल तो चल। देख तोहर घर वाली के मन बड बढ़ गेल हो, बुझले? देख लही माय के पूछ लही, माय मुंह फोड़ के खाय ला मांगल के आ तोहर घर वाली खाय ला नहीं देलकी। हमर घर वाली खाय ला नहीं देलकी है? पूछ लही। हाँ गे माय। हाँ तो कथी खाय ला मंगलियो तो न ढकिया बात खियल को हमरा। तो तोरे घर वाले कौन खीर क के द देलको खाय ला? खीर नहीं देलकी है तो संपत्ति लेने छी तो तू नहीं खिएबी बुढ़िया के? तो उहे तो कहै छी, जब हमरा घर वाली दिया कहै छो खराब है नहीं खाय ला देलकी, तो तोहर घर वाली तो दूध के धोइल हो, तो उ केला नहीं the देलको खाय ला? तोरा बेटा के जे बर्फ किन के खेल के बुढ़िया से आ तोहर जे काम क दियो खेत में जाके से। अरे कौन काम? पूछो ना कौन काम क दियो। ए, तोहर काम नहीं क दे हो, नहीं क दे हो। हट बर्तन जे न्योरिन जका लागल रहै छौ आगा पाछा। हाँ, हाँ। घरवाली के? हाँ गे, हमरा घरवाली के पाछा लागल रहै छी। रे तो ओकरो काम क दै छियो, तोरो काम क दै छियो। हाँ देखलह? कथी देखलह? तो कम से कम खेबक चाही ना। तो उहे बात तो हमहूँ कहै छियै, कम से कम खियाबऽ चाही ने तोरा घरवाली के। ई ई ई ई बुझ तो देख छी, एकरे चढ़ायल है सबटा बात, एकरे चढ़ायल है तब वो ना बिढ़नी जकाँ बिन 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 करैत रहै छै कि। हाँ, आ तोहर मधुमाछी जकाँ भूम भूम नहीं करी रही हो। अरे मधुमाछी तो भून भूनो करैत रहै छै तऽ मध दै है, हैं? आ तोहर जे बिढ़नी जे डंक जे मारै छौ तऽ केना कल्ला फूलै छौ से न सोच, बुद्धि ना। बुद्धि केना नहीं है, आ बिना खैले जे आदमी के मोटा दे या फुला दे से नहीं जानी छ। बिना खैले फुला दे या मोटा दे जे है से बजै छै। ए तऽ बहू के लटका ले आ खून के फुला ले। हाँ उहे करऽ में एकरा निमन लगै छै, उहे करऽ में निमन लगै छै, बोली देखी ने कर। बिन खैले मोटा जो। नहीं नहीं तो चल ना कहै छियै। तऽ चल ना तऽ। चल चल ना। दे खाय ला के तो संपत्ति तो सब ला ले ला, तू कोनो करम के नहीं। या ए बड़की निकल घर से। ए छोटकी निकल घर से। कथी कहाँ दन माई के खाहे ला नहीं देलिए। नहीं नहीं तू माई के खाय ला केला नहीं दै छी। हम कैला दू जेकर मुंह के रखवारी कर छै उ ना देती खाए लगी, हमें दी खाए लगी। आ जेका बेटा के तो बहुत किन किन के देखबी छै से नहीं जाई देखा के। हां गे चुप के तू चुप, हम कैला चुप। बड़की पुतो छै तू तो करबै तू कि हम कर? हम कथी के करबै? बखरा देल को तोरा ना, तू करबै ना कि हमें एगो करबै? त लेबी त खुना केना के हम जेठ छी त हमरा फल फल सब चीज चाही त करहिन तू फल से सब चीज। आ छोटे रहे त कम केना ललल के कहाँ ले की कम है? सब चीज ले को फाट फाट के आ खा ला दिए लेकरा तू कते परेशान नहीं लगै छै। आ जेकरा दै छै ओते मान दान ओकरा से न मांगे हो या खाइला। नहीं नहीं तोरा बहनी से मारे छौ। हाँ एकरा घर में रह देने से, एकरा त निकाल देने घर में से, एकरा मानी है। कथी मुंह ताकै छी बोलू ना। अरे मुंह कथी ताकतै? एना कर गे माई। माई हमर भूखले रह तोरा 15 दिन 15 दिन के फाँट लगबै छियौ। 15 दिन उ खियातौ आ 15 दिन हम खियाबो। हाँ तो ले ना, ओकरा सुन के मंजूरी है तो ले ना, हम कहाँ कथी कहै छियौ? खियाबी ना। केना विचार हवा? हाँ ईख रखते तो हमहूँ रख लेबे उतना कथी भे गेलै। आ पहिने तोरा राखऽ पड़तौ। ए पहिले ई रखतै। ए बड़ मुँह चिकन ह त तोहरे मुँह चिकन त राख न तू ही। हाय ओना नहीं होतौ। 15 दिन कथी छी हम? हाँ 6-6 महीना के हिस्सा लगो। 6 महीना के? हाँ तो 6 महीना पहिने ओकरा में जोखो। ए पहिने ए कही ना पहिले हम थाक न जाएब। पहिने ये नी नी ससर है जो वो नी भर मुंह तोड़ी छे। हम नहीं सकत 6 महीना में राखू अपने में। सुन सुन कहै छौ अखन त मुंह फड़ल है, मुंह तोड़ के है। माई रहती तो सब तोड़ देतो ना, अपना में रहती तो। हाँ हाँ दिमाग लगा पड़ी ना। कहियो ना पहिने अपने सब में रह। हाय पहिने हमरा सब में रहते। तोरा सब में रहतो? हाँ, हाँ। ये रहत रह त हुआ न राखा ना तो अपने में हम पछे से राखब। ले आप जे है से हम सब आप तोरा खियाबो। हाँ ठीक है? हाँ ठीक है। आ हमर जे है से जतेक मूंग फड़ल है रखवारी करिए आ मूंग तोड़िए। ठीक है ठीक है? हाँ। एतबे कह देबी त ई जे है से खियतो। हाँ है ना? हाँ आ बात नहीं कही कहला तो चट सनी बात कह दै छौ हमरा। हे माई के कुछ नहीं कहबे। कह दियो बुढ़िया के 6 महीना एक बाल बच्चा के नहीं बहुत किनतै ना चॉकलेट बिस्कुट सब किनतै आ नहीं बोलातै। आ बुझले बुझले कथी कहै छै चमकी? हम नहीं बजाबै ले ना। ये सुनू ना ई तो कही मुंह तुम तोड़बे 6 महीना मतलब माई सब काम ओकरे कर देती, अपना सबके नहीं करत कुछो। त आज से बोले मने कथी बिगल रहलक बोले एना करू। हाँ। माई के कहियो अपने सब में रह जाते। हां कही ना बेटा से कर। हम कहै छी रुक गे माई। हां पहिने हमरे में रह जा। हां माई रह जाओ। दे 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 देख ले देख ले देखते कथी पहिने या माई नहीं पहिला पहिला माई हमर सब के हमरा सब के है। कैला तो सब रह जाओ भगवान के तू छोड़ ना गई तू हां चले के तू चले ना। छोड़ ने छोड़ ने तू मारू ना मारू ना। देखी देख देखी जा नहीं ए ए झगड़ा निकल झगड़ा चल झगड़ा निकल झगड़ा जी के तनको ना लाज लगै छै। तू ना आंख में कते लाज हौ? हां अरे तोरा लाज तो रख ना लाज हबे करे कि पहिने हम कहलियो केकरा में तो रहबे से कह हमरा में रह चल निया। हे माई हमरा में रह चल निया। हां माई गे सुन ना देखी त देखी त रस भरी खियाबे नहीं रह। गतैया गतैया हमरा घर दुखा गेलो बाबू। सुन ना तोरा ओरिजिनल खुआ खियाबो। रे रुक हम तो हमरा बैठा दे तो सब जे खियाबे से खियो हम बैठे छी ले। हे माई गे हां हमरे में रहो। 2 लीटर के दूध उठाना लगा ले छे सब दिन छेने फाड़बे। हां राम जी माई तो अभी लटल बुझाय छे। चल तोरा 2 बोतल पानि चढ़बै छियौ अभी। ई हम तऽ अनार के उठौना कर देबै। नहीं गे माय, कैला कभी पानि चढ़बै छी मालूम है? तोरा तऽ सुइया से डर लगे है, तै दुआरे बड़ो खून बह जतै। हाँ। तू बात नहीं बुझै हम छी। नहीं पानि चढ़ाबे। देह फुला के मार देती। चलो तोरा हम शीशी ताकत के मार दै से हमहूँ देखै छी की। तू कहला हमरा अभी तक खबर नहीं के। हमरा चोट लगा के हाँ, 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 हाँ। गदैया गदैया तो हमरा मार। हाँ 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 हाँ, तोरी के कथी बोली छी त, कथी बोली छी, बोली छी कथी? हाँ? हाँ? नहीं नहीं तू छोड़ ना माय, छोड़ दे, देखा दे। छोड़ दे, ए कोई नहीं मारे। ई घर तोरे हौ, आय तोरे घर हौ, आय। ए तू ही जलमैने छ हमरा। ए तू ही तेल लगा लगा के पोसने छ हमरा। ए तू ही कन्हा पर बैठा के घुमैने छ हमरा। ए तू ही दूध भात कटोरी में खिएने छ हमरा। ए तू ही नंगे नहेने छ हमरा। आय तै लका ई सब टा काज हमर माय केने हैं। आ तेकरा तो खाइ ला नहीं देबही, विभिन्न विभिन्न बहाना करके तो सब जैसे माय छै पूरा सब चीज के जैसे चाबी तो अपना रख। हाँ ठीक है। आ सब नापि नापि के दिए, 1 इंची बेसी नहीं एकरा सबके मुंह में पड़ दिए। सब खा खा के देखी छी बौखी फेंकने, बौखी फेंकने की पूरा देखी मुंह कान के दै छै, रगड़ैत रहै छै मेकअप सब, खाली खाली मेकअप लगत। रे अब नहीं कुछ करते या तू सब नहीं कथू कहे, छोड़ जे दे। तू तो भोली छे, भोली। तू कह ना माय, हम गर्दन मार देबे कि अभी मार देबे, अभी मार देबे। हाँ है अब नहीं, अब खाना देबा ना। खाना बनते ई सब पहिने तो खा ली है आ तब एकरा सबके दी है नापि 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 के हिसाब से। हाँ रे देबै हो। ओना खा खा के जे से फोफियाल जाइ छौ रे बुझली। रे जे जकर सास नपनी रहै छै ओकर पुतहु चोरनी भऽ जाइ छै। तो बात बुझै छै, नापि के देबै चोरनी भऽ जतौ। ए अपने खाते अपने करते नहीं कुछ होता है। आप हमरा माई के इज्जत करबी ना, करबी ना? हाँ। आइ दिन से तो ओना नहीं करबी, भूखले तो नहीं रह देबी माई के। आ कहूँ रहली भूखले तब रात के गोड़ देबे भी ना। मुंह कथी बिचकबै छै, मुंह कथी बिचकबै छै, मुंह कथी बिचकबै छै। मार खाइ छै तऽ बड़ निमन होइ छै, कोइ ना। हाँ तो कोइ ना। माई के माथा देबे भी कि नहीं? हाँ हाँ भेलै ने मतारी? हाँ ठीक छी ने? हाँ ठीक बेटा हमर ठीक है।